ई तऽ कतऽ बहरायल छियै कतऽसँ फोन एलै हँ। हेलो। हाँ, हेलो। नमस्कार सर। हाँ, नमस्कार नमस्कार। सर, हम काठमांडू से बोल रहे हैं। ए, काठमांडू से बोल रहे हैं? हाँ। आपके इमो में भगवान के कृपा से आपको 25 लाख का लॉटरी लगा है। कथी कहलिए, फिर से कहू तऽ। आपके इमो में भगवान के कृपा से लॉटरी लगा है। कते रुपया का? 25 लाख का लॉटरी लगा है। ए बाजार वाली, आ 25 लाख के लॉटरी लग गेलै हो। हम कतौ कहाँ कुछो कटेने रहिए हो। आपने माँ बाप को बहुत बढ़िया सेवा किए थे ना, इसके कारण से आपको लॉटरी लगा है। ए, माय बाप के तऽ सेवा करते रहै छियै हम, तऽ वही के हिसाब बारी से लॉटरी लग गेला। जी हाँ। आरो दियौ ना होइ छ। आपको ऐसा ये करना पड़ेगा। आप अपना एक फोटो इसी इसी इमो में भेजें और अपना नाम सही से लिख करके भेजें। उसके बाद हम फाइल तैयार करते हैं और डॉक्यूमेंट तैयार तैयार करके आपके पास में भेजेंगे। ए, सुनो ने, कहै छियै 25 लाख के लॉटरी जे लागि गेलै तऽ हम अपन छोटका फोटो पठेबै। हाँ, छोटा वाला फोटो पठाना पड़ेगा। हाँ, आ तकर बाद कथी कहलियै? आप अपना नाम पूरा साफ साफ करके लिख कर भेजना पड़ेगा। ए, तऽ नाम तऽ हमर राम खेलन छबे केल छै, तऽ ओहिमे कोनो नोकायल छोड़ायल छै? नहीं, आपको लिख कर भेजना पड़ेगा। लिख कऽ पठा देबै। यौ, अहाँके नंबर के देलक ई नंबर? आप इमो चलाते हैं ना? उसमें चलबै छियै, इमो चलबै छियै। तो हम इमो कंपनी से बोल रहे हैं। ए, इमो कंपनी से लॉटरी लगला? हाँ। ए, तऽ रहू रहू कनि 2 मिनट सर। हे, नमस्कार करै छी। सुनिए गोर ना। लगै छी, 2 मिनट मात्र रुकू ना, लाइने में रहू ना। एक एक मिनट सुनिए ना। हाँ, कहू ना। आपके अपना नाम ताम सब लिख करके भेज दीजिए फोटो, हम डॉक्यूमेंट तैयार करते हैं। और रात भर आप इमो बंद करके रखना, सुबह 8 बजे खोलना। उसके बाद सारा हम डिटेल भेज देंगे। और एक अकाउंट नंबर उसमें डालना पड़ेगा। जिस अकाउंट में हम पैसा भेजेंगे, हाँ, चलू। उसमें हम अकाउंट पैसा भेज देंगे अकाउंट नंबर में, ठीक है? अच्छा। रात भर आप इमो इमो बंद करके रखिए, सुबह में खोलना। अखनिए हम बंद कए दै छियै। ठीक है। अखनिए बंद। लिअ, नमस्कार भाईजी। है, ठीक है, बहुत नमस्कार, बहुत धन्यवाद। गोर लगै छी अहाँके, पैर पकड़ै छी। हमरो समस्या आइ काल्हि घरके आर्थिक बहुत लाचार जे रहियै। बुढ़वा हमर देखै छियै मुदेमे उजरल चलि जाइ छै। आइ छलै तारीख लै लए, हम आब अखनी कतहु नहि जाइ छियै। पहिले फोटो खिचेबै आ तकर बाद यहाँ हम पठा दै छी इमोमे। बाजार वाली, सुनै छियै ने? हेरो, नहीं छो घर में बोले। कतऽ छौ गो? हेरो, क्या न गेलियो। या ने एतऽ, एतऽ या ने, कहै छी। आय, एतऽ या, एतऽ बैठ। भाग समय गेलौ गो। हेरो, आय तऽ पैसा नहीं छले, तारीख को हुस गेलो। मुल्कक पैसा एलो तऽ बैठ न, सुनतो तऽ डकैती भए जेतौ घरमे। पैसा एलो? 25 लाख रुपया के लॉटरी लगले। अपना रे। आहा गो बाबू। लॉटरी रे। कहलकै माय बाप के तू सेवा सेवा करै छी। हमर बेटा खूब जिया, खूब जिया। बाबू हे, आब अपनो आरके दिन दुनिया बदलि जेतै गो। अगो बाबू, कहू तऽ हमर बहुत खूब करू, कोना से एलो? इमो में लगले लॉटरी, इमो में। कहलकै तू माय बाप के बेसी सेवा करै छी ने, तऽ 25 लाख रुपया के लॉटरी लगलो। एकटा फोटो पठा दिहे इमो में, अपन नाम पठा दिहे, ओतऽ से हम सब डिटेल में तोरा लिख के फैक्स कए देबो। ओहि इमो में अपन पैसा उठा लिहे। अरे बैंक ओ में जा। मोबाइल में जाना आना करत रहे छी। भैयार वाली छौ कहाँ? रो खनिया खनिया। ई तऽ खुशी से बता भए जेतै। भैयार वाली छियै ना? अब देखो तो भगवान हमरो ऊपर में एक रति ताकि दह। हमर बेटा बहुत दिन से आस लगेने छै। ए, की कहबो ले। बाप रे बाप, कहुना के तऽ आब उ पैसा तऽ ओहिना के चलिए जाइ छलो। चलिए जेतै। जाइ छलो ने। देखी ने भा के केहन तेज छियै, धड़ाक से लॉटरी लागि गेलै है। ई बात सब ककरो नहि बजिए। लोग ले नहीं न बाजबो। तऽ एक कान दुई कान बजाबान भए जेतौ, कहाँ से कहाँ की करैत की भए जेतौ। हैं? कतौ मार खा जेबै हम। हम जाइ छियौ चुपै चाप। न तऽ छोड़ि दे, बाजार वाली के नहि कही, ओकर मन खराब छै, बुझली? उ तऽ खुशी से गदगद भए जेतौ रे। लबर छोछी छै, लबर छोछी, 10 गोड़ा लऽ जाकऽ बजतै। ओ बात सब कनि खराब भए। हम जाइ छियौ बाजार। बाजार जेबै? फोटो खिंचा कऽ, बढ़िया फोटो करके, पासपोर्ट साइज का छोटका फोटो खिंचा कऽ आ नाम ताम दए कऽ ओतहि से हम सबटा इमो में पठा बाहरो आ फोटो जे खिचबे है ना तऽ खूब फ्रेश कए के खिचबे जे चिन्हतो जे राम खेलौन छियै। हाँ, खूब बढ़िया से एको रत्ती खिचेबै। ओहिमे फरक न पड़ो। ओते जोर से बजबी तब तऽ भए गेल। लोक सुनि जेतौ। 10 टा पाछू लगल जेतै, आब टका उठा के एबै आ खतम कए देतौ, तब खतमे भए जेतौ खेल। ठीके कहली। चुपे चाप। आइ काल्हि बहुत ओकरो नहि कहि। लिफुआ सब रहै छै। ओकरो नहि भने टीवी देखै छै, देखऽ दे, छोड़ि दे। छोड़ि देबै? हम आबै छी बाजार से। हमरा लौलसा रहत जे बाउ एलै कि नहि। चुप ने, लौलसा पूरा हेतौ या तोरा देखले ने कोन कोन ड्रेस बनेबै। एकटा पहिले मोटरसाइकिल हम लेबो बढ़िया। मोटरसाइकिल लेबऽ? हाँ, बढ़िया। कहियो कहियो हमहूँ राज राज जाब। ना ना जेबो वही पर। तारीखो लेबे बड़। हेतै हेतै बाबू। छलै घरे मे। भए गेलै काम, कए देलियै सब चीज कए देलियै, फोटो तोटो सब पठा देलियै, बुझलह? भए गेल। भए गेलै। अरे वाह। एकदम कहलकै इमो बंद राखै लए, अखनी खोलै छी हम। ओकरा से बुझि लेबै ने, कहबै सब चीज पठा देलियै। कहलह कहि दह तऽ हमरा वएह लाइने लाइने मे छै। हँ। लागि गेलै फोन। लगलै। हेलो। नमस्कार सर। हाँ, नमस्कार नमस्कार सर, नमस्कार, प्रणाम सर। हम अपन काम कए देने छी सर। आपके फोटो और नाम तो मिल गया, फाइल भी आपको तैयार हो गया। हम जो अकाउंट नंबर भेजे हैं उसमें आपको 25,000 डालना पड़ता है। 25,000 अपने घर से देबै सर? जी। तब एतै ओ 25 लाख रुपया? जी, वो पच्चीस सुनै। 25,000 टैक्स लगता है वो। कथी कहलियै? 25,000 वो टैक्स लगता है। ओ केकरा दै छियै? जिसने लॉटरी लगाए हैं ना, उसको देना पड़ता है 25,000। ए तऽ लिअ, कते दिना के टाइम छै ओकर? आप 25,000 अकाउंट में डालिए, डालते ही आपको 25 लाख रुपया अकाउंट में चला जाएगा। चल चलू चलू सर, ठीक छै, नमस्कार। गोर नमस्कार। लागै छी, हम व्यवस्था मे लागि जाइ छियै सर, नमस्कार। ठीक है, ठीक है। नमस्कार। ठीक है, नमस्कार। बाबू, सुनली? कहै छलो 25,000। 25,000 देवी, सरकार के टैक्स लगै छै गो। टैक्स लगै छै? हाँ। ए हेरो। अभी 25,000 टैक्स लगै छै? कहि देबो ग। कहि देबी। ककरो लए बजबै नहि ने? नहि बज, हम कथी लए बजबै ककरो लए? 25 लाख रुपया के लॉटरी लगलै हमरा। अहाँके? हमे यहाँ दुनू प्राणी आ बुढ़बा बुढ़िया के सेवा करै छियै ने, ताहि के उपलक्ष्य में सरकार देलकै, विदेश के सरकार देलकै। बड्ड नीक छै। 25 लाख रुपया, ओहिमे 25,000 ने जमा करऽ पड़तै। कहलकै जमा कए दियौ। 25,000 के लग जमा करै लए? हँ, आ 25,000 जमा करबै तऽ 25 लाख एतै ओनऽसँ। कहलकै लगेबै पैसा आ तुरत चलि जायत पैसा। लगाउ ने तऽ। बाबू, लगा जोगाड़, लगा ने पैसा। चलि जेतौ। लगाउ ने, लगाउ ने। हँ, तुरंत हम कए ली। बाबूजी, पैसा तऽ नहि छै सब। जो ने ककरो से कर्जो लए लिया। खाता लग वो खेत जे छै। वही पे उठा न गो। वही पे लए लै ले ने ले, चलि गेलै तऽ। लए लेबै? लए ले जो। अच्छा, हम जो जाइ तू छी। ओकरा उठा कहबो करै छलै, जो न लिया। जाइ छी हम दुकान लग। हाँ, जो। कहबै दह हमरा छोड़ा के ले। 25,000 टका। पैसा आबि कहबै हम। तऽ अपनो के दुख भागि जेतै, बुझलियै? यहाँ कते लत्ता कपड़ा ल ललैत रहै छियै। हे, ई नहि छै सिंगारमे, ओ नहि छै, यहाँके सब चीज हम लाबि देब, बुझलियै ने? जमा कए देब 25,000 के लग? 25,000 जमा कए दै छै। गेलै बुढ़बा लाबै लए। हेतै। हँ, बना जमा कए देब नीके। एकटा और फोन कए लै छियै। हँ सर, नमस्कार। नमस्कार। सर, पैसा के व्यवस्था में चलि गेल छियै। बुढ़वा लए के एतै, साँझ में जमा कए देबै 4 बजे में सर। ठीक है। यहाँ तऽ तैयारी केने रह पैसा के। देखियौ सर, बड़ी अभाव छलै, खेत रहे 10 धूर, वएह बुढ़वा कहलकै बेच लै छियै। कहलियै बेच ले, 25,000 में तऽ बेच बिक जेतै। ठीक। छै तऽ बेसिए ठीक दाम। है, आपका सब कुछ रेडी है। आप वहाँ से 25,000 भेजिए, हम इधर से 25 लाख भेजेंगे। हेतै सर, हेतै। नमस्कार। ठीक है, प्रणाम। नमस्कार। प्रणाम सर, लिअ, राखै छी हम। बात भए गेल छै, भए गेलै। केना आ बाउ भेलै? रे। हँ। गेलियौ ने दुखना लग। हँ। 25,000 टका देलको, भेलो। भए गेलै। भए गेल? हैं? हम अखनिए जाइ छी, लगा के आबै छी तुरंत यहाँ। हँ, नहि कोनो बात। यहाँ तऽ आब भनसा ककरो लए बजबै ने ई बात सब। हेरो बाउ। ककरो लए बजबै तऽ लोग एक कान दुई कान लोग जलऽ लगै छै, दुश्मनी होइ छै। सोदे कागज में छाप लगा लेलको ताब। हँ, तऽ कहिया लिख ले छौ की, वएह 10 धूर तऽ जमीन छै। हाँ, तऽ उ खाता लह। हँ, वएह चलि जेतै तऽ की हेतै? ओहिमे कए देली तऽ कए 25। हम आबै छी बाबू, टाइम 5 नहि। लाख हेतौ ने? ए, 25। 25 लाख। चुपे चाप रह। आइ देखते देखते 9 दिन भए गेलै हँ, अखनी तक कोनो कुछो ने। बैंक जाइ छियै हम दौड़ दौड़ के, जे तोरा नाम कुछो नहि आयल छौ। फोनो करे लए छोड़ि देलकै गो। हेरो, हमहूँ तऽ वएह सोचै छियै जे कहाँ 25 लाख एलै। हमरा मन बड़ी गदगद छल। दौड़ैत दौड़ैत। तऽ हमरा साइकिल ने ताइकिल छौ ओहिना लड़िते जाइ छियौ आबै छियौ बाजार ओतऽ बैंक लग सब दिन हाजिरी बजबै छी। हमरा तऽ बुझा पड़ै छै शनि रवि कुछो ने मानै छियै हम। कोनो उपाय नहि भेलो, कोनो भाँज नहि। कहाँ कतौ कुछो भाँजे ने देखै छियै। बड़ी मुश्किल छै हो बाप सब, की करबै हमर की तऽ ठक ठक मे पड़ि गेली। 25 लाख टका 25,000 छलै लए कऽ देलियौ। आब देखी फोन तोन कोनो होइ छौ कि नहि। फोने ने लाइने मे नहि आबै छै। हम तऽ ताहि दुआरे ओहि दिना से एम बी भरेलियै, देने रहै छियै हर वक्त लाइने मे रही। एक बेर थैयो देखी लगभी, देखी की कहै छौ। हमरा तऽ मन कहै, हमरा तऽ मन 6 5 6 5 करै छै। कहैत रहै बाजार वाली ये हे कोनो रह बाबू। हाँ गो ओकरे नंबर छियै। आँय? हे देखै छी, देखै छी। हाँ, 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 हाँ। हाँ हेलो सर नमस्कार। नमस्कार। देखिए हाँ देखिए आप जो 25,000 भेजे थे, हाँ सर, वो तो सरकारी टैक्स है, वो तो चला गया। हाँ दे दिलिए, खेत पर पैसा उठा के दे दिलिए सर। हाँ सुनिए ना, हाँ आप ये बैंक है ना, 5,000 और भेजना पड़ेगा, बैंक का टैक्स है ये। बैंक का टैक्स है? हाँ एक बार और 5,000 भेजना पड़ेगा, बैंक का टैक्स है। वो 5,000 देने के बाद आपके तुरंत चला जाएगा 25 लाख टका। ए एक खेपी तू 25,000, एक खेपी 5,000 मन बढ़ल जाइ छ। नहीं नहीं ये देना ही पड़ता है। ए दुनिया के घचनार हम ही छियै, हम नहीं बुझै छियै कुछो। नहीं रो राम खेलना रो, ई ये ठग हे वाला रे नहीं। ठग का पला में नहीं पड़ रो। ई ठगे ठगे सब ठगला, सबके मौका ठगला बाप के, तोरा कोई नहीं भेटलो ठगला, हमरा सन गरीब आदमी के ठगली। घर का नहीं आयो। ठग लेलकै तऽ कहै छै 5,000 टका कहै छै और जमा करऽ पड़तौ। ए हमर अखनी परिवार छै से घर से घिना जात, यहाँ के फोन नहीं काटबै। दे दे कुछो कहि दे ओकरा। हेलो ए बाप कमा के राखल छौ पैसा। हेलो कहाँ बजै छौ? कहाँ बजै? ओ कहि नहि हेलो। हेलो काटि देलकै फोन। ओकर बाप कमा के राखले छै टका गो। हाँ? चार चार टका पला में पड़ गेली। हाँ कहि नहीं आयो यहाँ कहि। ठकि लेलकै 25,000 टका, ठकि लेलकै फेर 5,000 टका कहै छै। एनो 10 दूर खोटा खेत जलबी खेत। हाँ। चल गेल ना, हमरा जा दे, आब नहि दियौ पैसा। आब रहलै पैसा देब, आब के देतै? के हमरा चिन्है छै गाममे 25,000 टका देतै? 5,000 टका के बच्चा नहीं दही ओकरा रो। नहीं हम क्या गेलियै एहन ठक छै, मन तऽ कहैए कोन कोन ने कोन कोन ने गारि पढ़ी, लेकिन करबै की? देखा के तोरा ठकि लेलकौ रो बाप। बाप रे बाप, जुलुम वाला ताल छै। नमस्कार, हम राम खेलान, हम भिखन। जतेक दर्शक लोगिन सब देखै छियै ई वीडियो, एहि वीडियो द्वारा हम इएह चीजके मात्रे जानकारी करै लए चाहै छी। जते भी कोनो भी नंबरसँ, जेनाकि ईमो, मैसेंजर, व्हाट्सअप, यानी कि कोनो भी समस्या एहन मैसेज आबै, कोई व्यक्ति फोन करे ई लॉटरीके बारेमे, जी नहि, सबके हम हाथ जोड़िके प्रणाम करै छी। एहि लॉटरीके चक्करमे नहि पड़बै, ई दुनिया सब ठग छै, ककरो पर विश्वास नहि करियौ, अपन कमेलहाके मात्रे आशा करू, दिगर दुनियाके बात छोड़ि दियौ, बुझलियै? यदि ई वीडियो बनल है अपने सबके नीक लगल है, लाइक शेयर सब्सक्राइब करबै और बेल आइकन घंटी के दबाबै लए नहि बिसरब। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।